कहने छली की तोरा कहने छली पहिले बता ना हम जकरा घर में अपने चलनी जका छेद छी आय घर में तो किया छै तोरा किया कहने ना नहीं चले आगे आगे आय कथी करै छै मगिया तू बहाने छियै कथी करै छियै बाप देखै रे नहि छियै की सब दिन के एकेटा रमा खटोला एहि घर में सब दिन के एकेटा रमा खटोला छौड़ा तऽ हमरा बुझाइया माथ के केस उजाड़ि देलक ओ आँय? किया अहाँके माय बाबू जे चैन सकार लेलकै एहि बोहक पोता पोती के तऽ सकार ही के नहि चाहिए आ सकार लेलकै तऽ दै किया नहि छै तऽ होतै तऽ दऽ देत ना कि अभिये दऽ देतै तुरंत अब छौड़ा कहै छी एते दिन बियाह के भर में छौड़ा सबके दुनू का टोकै छी रे सुनले रहियो चैन तोरा भेटलौ हँ चैन तोरा भेटलौ हँ ओ हमरा कहै छै केहन घर में बियाह करा देले हमरा दोसर बियाह करा दे ई करा दे उ करा दे हमरा तऽ ई छौड़ा ना को चैन कऽ के धऽ देने की ना हुआ अकेला नहि कहै छै ताले पहन लैला शौक है तऽ तऽ चैन बाप पहिरै मतारी छी। के नहीं रहू ओका तकै तही ना नहीं सकारल जहिया होतै हाँ? दऽ देत उ सौती सकार किया लेलकौ तोहर मतारी हँ ज्यादा नहि हाँ? बजियौ आ उ नेंगरा तोहर बाप जे हौ ओ मुंह में हगबावा ला बैठल छौ अभोगिया मुंहक पोता कुछो कर हैं आ छौड़ा के कह देबो तो जाता हुआ त नहिरा में तोरे दंग फंग कहत हाँ, तब सोना उनका के छोड़ चैन देते। महंगा पड़ जाता उ मौगिया तोरा बुझले नहीं रहे ना कहै छै औकात नहीं रहे तो बेटी नहीं जनमाबे के चाही या हाँ। बेटी जनमलकै तो औकात रखा के चाही ओ आ बेटा जन्मलियै के काला हाँ? बेटिए वाली ला आँय कि हम देतै बेटा हमरा ने ला के? जनमेने छी कोनो बेटी जनमेने छी जे हम हाँ, जनमेने एकटा तऽ रखने पता रहिती दियला चलतै। नहीं बेटी कहै है ना छै। तब ना नहीं पता चले है ये बेटी जनमेने रहती तो तो सोच देने रहती है तोरा बाप मतारी जकाँ भिखार नहीं छी ए, घर तऽ हइये नहीं बुझले? है, रखले रहती रहा घर बेटी नहि के। छै। ओतऽ से तऽ नहि जनमैली हम तऽ बेटी तो के। ना तऽ कला कला बिल्डिंग वाला में कह दितियौ हाँ। हम किछु नहीं जान छी बाबू लोल टुम टुम नहीं बाजो हमरा छोरा आब जीना मुश्किल कऽ देने छौ आब ओकरा सोना के चैन चाही हम कतऽ से हीरा दियै के ला के दऽ दियौ ने चेन एतना पेन्हा दियौ सोना ने। महंगा भऽ गेल छै 2000 4000 के बात रहिती तऽ हम किस्तियो पर पाई उठा के हम खरीद दीती बेटा के हाँ। एक तरफ बेटा के मुंह देखै छी आ दोसर तरफ ओकरा उलहन दैया लोग से देखै छी हाँ? अहाँके खूब उन्हन पर तऽ दै ला आबि कम से कम 1.5 लाख 2 लाख में उ सोना के चैन होतै तू सकार लो तऽ दै छौ किया नहीं उ बटुक राख किया नहीं दै छौ तब ने अहाँके आगे देख सब किन के बेटी आँय? तऽ सब किन के सकार बेटी लो किया छी ला। मरबा पर सकार लेलकौ सारा धुआ किया मोहक रुसला? पोता किया रुसले? ए, की बाप भेल? पर। आँय? ए मत सुन हमरा जे बेरी बेरी तू कहै छै माय गे सोना के चैन हमरा सकार लेलकौ नहि दै छौ हमरा दोसर बियाह कऽ दे तोरा चलते फँसि गेली हाँ कहता हे इहे दिन सुनला इहे बात सुनला हम जन्मेलियौ तोरा कथी आ कहै मौगी छौ? लोल पर लोल बैसा दै छौ देखै कथी छी कहै छी के हाँ? कहाँ से देते छै देखी तऽ किया गछलकौ गछ ले तऽ जब गछ नहीं ले। औकात छलो बाप के जब नहीं क्षमता छलो देखे तऽ कथी लगा छलकौ वएह बात हमहूँ कहै छी नहि हाँ? सकार दियौ नहीं सकार माय दियौ बाप सब रुसे है, औकात सबके छेबे कहै ने छै छलो देबै, देबै। आ कोठा वाला देबै, घर आ देबै। बाबरी वाला बर के सपना हाँ, देखे तऽ छलो मर बाबा रुसै छै तऽ जतबा बड़का औकात कोठा के घर है अहाँके झोपड़ी के धन मनाओ के झोपड़ी ना ना है तऽ औकात जत जतबा रहे ओतबे आ तोके कोठा चीज के सकारे के आकाशे चाही में ना। उड़त रहती रहा हाँ? दुनू माय बेटा बेटी के टाले के ना। रहतै आ साई घर पठावे के रहतै तऽ कहतै स्टेट बैंक हम उसरग देली अहाँ के लऽ जा चुपचाप पाहुन बाप के फोन करही या कही जे चैन गछने है कर चैन देले हाँ जे 1000 2000 के बात छै रे बेटा जे कीन दियौ तोरा उहे 1.5 बात लाख 2 रहे। लाख के चैन होतै सकार लो तऽ चाही उ सारा दुआ नेंगरा के देता उ उ बहुत पति तोहर मतारी देता कहीं कहीं जल्दी फोन कर बुझलै? कहीं देतो जे हो तो याद देता अभी जरूरी नहीं छै। जहिया ते कभी हमरा अखन जरूरी है आप याद देतोगे हाँ अब ये पेन में की का करबै मतलब नहीं पेन में की करबै भेल बियाह मोर करबा किया धिया छोड़ के लेबे बियाह नहीं चाही धिया बहुत धिया भेटतौ तोरा नहीं चाही धिया चाही करे फोन कर फोन कर हमरे फोन उन करे छी एकरा जकाँ थुथुरा का मतारी छी आ एकरा जकाँ थुथुरा का नेंगरा बाप छी ए, तू घर भर ओहि दिन बतियात रहै छी भरि भरि फोन पर तऽ नहि कहै छी जे हमर सास ससुर नहीं एना कथी करे ला हमरा कहै करे सब बात कथी हाँ? जरूरी छै कि माय बाप के कहे के की अच्छा एहि के मतलब सब हाथ एकरे हो बौआ हमर ब्लड प्रेशर तेज भऽ रहल छौ डंटा वाला पीढ़ी उठबौ तकरा खाना लगबै छै नीक छौ कि एकर मसाज तूहे कऽ दे यह ये थुथुर है तोही थुथुर निकला है के खाए भर चूड़ा चीनी फुला के साथ थुथुर है ये चूड़ा चीनी फुला थुथुर के है ये संग दहु। थुथुर है ये ई सोना के चैन के सोना के चैन के लोभ दे के हमरा बड़का बेटा के ई बाप से माला के लेके ठीक बाप से लगल, माने ठीक लगल। बाप से मानल के हां जो राज करी अपना कमा के एकलौता अपना पर पहनू ना केला दूसरा ला झोके मुंह फोड़ देबो मुंह फोड़ देबो बजबे तू मुंह फोड़ देबो तोहर दूसरा के धन पर लालच करे छी ये तो सकार लो काला कोनो भीख मांगे छियौ सकार ले भीख ये मांगे भीख छियौ मांगे छी। गछने छलो किया सोना भीख देबो मांगे तऽ छी? चैन देबो सोना के तब बाकी हम लऽ मांगे लिया छी भीख मांग लिया भीख मांगे छौ बाप से। हीरा के ढाई भीख मांगता तो बाप भीख मांगता तो मतारी भीख मांगता गे तो भीख मांगबे हमर बेटा भीख मांगत गे सकार नै छौ से मांगै छियौ लेके आ। कही एकरा लके आतौ हमरा आबे से पहिले कान खोल के सुन ले जो चुपचाप बोरिया बिस्तर लऽ के नहीं रह आ जब तक चैन देतो नहीं तब तक तू हमरा घर में दोबारा तू लोटी हम कह दिल जाय जो। हमरा दोसर सा कह लिए ठीक छौ घर में नहीं टपिए तो नहीं तो बूझ रखिए ए, अहाँके बाप के बुझ जे हम रखी। घर में नहीं रहबै देखबै ना केना नहीं रहै छी। नहीं लेके अभी है ना तो छौड़ा के फ्री छोड़ देबो, कुटी कुटी काट के तोर दफना देतो, बुझले? ए, आ रहल छी, रुक। हाँ, मारै छी से बुझै छी। चलिए, अहीं ओतऽ जाइ छलियै। की बात कहू तऽ? ठीक छथिन? कहू, बाप रे बा, दुनिया में आदमी से आदमी परेशान छी। की भेलन से? अहीं बुच्ची ओतऽ ठीक जाइ छै? छी। सब तऽ ठीके छी। कहलियै की की कहत ने? देखियौ, बियाह दान होइ छै, सकारके के लेल आदमी सकार लै छै, लेकिन दिया के बेर आँख लागऽ लगै छै। की भेलन? जब नहीं दिया के रहै, सोना के चैन सकार लेलकै मरबा पर से, हमर बेटा बिदागरी करऽ ला नहीं उठैत रहै। हाँ। तऽ सबके सामने में ओकर ससुर सकार लेलकै कि हम सोना के चैन अहाँके देब। हाँ, तऽ ओतऽ बिदागरी से पहिने नहीं देलकै, कहलकै यहाँ जाउ पाहुन तऽ हम अहाँके देब, लेकिन सकार नहीं छी तऽ दऽ देब। लेकिन अखन तक ले चैन नहीं देलकै, या ओहि चैन चलते हमरा घर में सब दिन कुखर होइया, सब दिन कुखर होइ छै। देखथुन बुझली? एगो चीज। तऽ एगो बात से, अहीं छी बर्त ओकर अगुआ बर्तुहार छियै तऽ अहाँ कहियौ ने। नहि होइ छै, हम जानै छी कि सबके मजबूरी होइ छै, लेकिन खेत पथार तऽ छी, एक कट्ठा बेच के कहियौ, ओकर जे सरकार नहि छी से दऽ देतै, नहि तऽ हम नहि बियाह कऽ के लाय छियै। काल खन अगर मंगला छोड़ा ओकरा छोड़ देतै, घर से निकाल देतै, ओहि सोना के चैन खातिर घर से बेघर कऽ देतै, तऽ हमरा नहि कहब। देखथुन एगो चीज, ई जे कहलखिन से हम सुनि लेलियै। नहि गछै छै, गछने छै, हमहूँ मानै छियै, गछने छै, हमहूँ सुनने छियै। आँय, लेकिन इएह कहत, चारि बहिन छै, एक बहिन छै नहि, बाप ओतेक कमाइ नहि छै। ऐसे से तऽ ई सब सबटा जनै छथिन, नहि जनै छथिन से नहि जनै। तऽ सरकारक के नहि ने चाहिए। सुनत ना। नहि रहै छै तऽ बेटी वाला पैरो पकड़ लै छै कि हमरो पाहुना बाप बियाह भेल, हम अपन धिया देली, अहाँके बेटी देली, हमरा से नहीं हुआ वाला, हम दसो औरी जोड़ै छी, आब खुश रहू नाराज रहू, आब तऽ अहींके अहींके समस्या। सुनत तऽ हमरो बात ने सुनत। इहो औरत छथिन, हमहूँ औरत छी। आब बेटीके सब पैदा करै छै, एहन होइ छै एके आदमी पैदा करै छै? बेटिएसँ ने बेटा होइ छै। बेटी नहि रहतै तऽ दुनिया चलतै? से कहत पहिले। ओहो चारि बहिन छै, तोरे ऊपरे सब छै। अगिला साल एकर एमरी तऽ ओकर बियाह केलकै, अगिला साल ओकर बियाह करतै, साले साले ओकरा बेटी बियाह पड़तै। आ ओहन राजा महाराजा तऽ नहि छै जे दैये देतै लऽ तऽ समझा ओते बुझा बात देथिन ना, ओते से बात कहत ना। हमरा से आँय? ढसवाही लड़ै छै उ, हमरा से ढसवाही लड़ै छै। तऽ कहिया कहले दिन हमरा बौआ, बियाह करे ला। सुनत ने, अनका देने से लोक के किछु नहि होइ छै। कहिया जे बौआ अपने कमेबे तऽ बहुत तोरा चेन तऽ सुनू, अहाँ अगुआ बरतुहार छी, अहाँ अगुआ बरतुहार छी, हमरा जे कहबा कर छला से हम आके कहि देली। अहाँ हमरा बेटा के कतौ भेंट होत तऽ अहाँ समझा देबै। आ अगर समझ जात तऽ नीक छै, ओ छोड़ी के मदी मौगिया के नसीबे नीक छै जे समझ जेतै। हाँ। आ ना तऽ हमरा बस में हमर बेटा नहि छै। उल्टा सीधा की छै तऽ अहाँ बरतुहार छी, अहाँ बुझब, ओकर बाप महतारी नेंगरा बुझतै, ओ बोहक पता ओ अपन समतै। बेटी मरौ जियौ, हमरा ओहिसे कोनो मतलब। हम अहीं ओतऽ जाइ देखथुन, छलियै। एना जे बाजै छथिन मरो जियो, तऽ हिनका सम्हारऽ पड़तन, नहि सम्हारथिन से नहि होतन। हमरा बस में नहीं छै। अहाँ बरतुहार छी, अहाँ बुझू, ना तऽ सारा दुआ बोहक पोता बुझो एना बेटी नहि वाला। होइ छै। बेटी सबके जे गाछ होइ छै से के दुनिया में दऽ दै छै? कोइ नहि लऽ कऽ दै छै। ये भौजी, की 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 कहू भेल? ने? बड़ा गोसायल जाइ छी। दू की गुसायब, देखलियै मंगला के बियाह दान नहि होइत रहै। हाँ। आँय, तऽ कहलक ओकर माय जा जा कऽ, मने खाना बनाबी तखनो जाय, दिन दुपहर हरदम दुहार के माटि खा गेलै। तहन बियाह करा देलियै। आँय, बियाह करा देलियै तऽ कहू जे दुनियामे जे गछ होइ छै से सबके सब देबे करै छै? आँय? नहि। आ बेच बेटी वाला जे छै से गरीब छै, चारि बहिन छै, बुझलियै? तरे ऊपरे सब छै। एहि सालमे एकरा केलकै, एहि सालमे ओकरा करतै। आब अंगूठी जे एगो छै से अंगूठी गछने छै। आब ओहि लए कहै छै जे अंगूठी हमरा आनि कऽ दे। आँय, हमरा की कहैया ओ ललिया जे है ओकर माय से, हमरा बसमे बेटा नहि है, अगर नहि दे तऽ अहाँ अगुआ छियै, अहाँ जानियौ। काल्हि भने जे किछु भऽ जेतै ओकरा बेटीके तऽ हम नहि ओकर जानै एहि बारे में कहू मंगला अहीं। मंगला क्या दिन हमरो कहलक। हम कहलियै यार, उ गरीब परिवार है, हाँ, ओकरा अहीं क्या गो कहू। बेटी है, अब नहीं देलको तऽ की भऽ गेलै? बढ़िया से रह, आ घरवाली सुंदर है, आँय? अच्छा से रहते से नहीं। अब बताओ, आ ओकर माय है बड़ खराब, ओकर माय ज्यादा कहैत होते। वएह ने तऽ। हाँ। बौआ, जाइ छी, हमरा घरे काज छै, बुझलियै? ठीक, रास्ता ठीक। मे हटबे गेला, मूड खराब भऽ गेल की। हाँ, गोर लागै छी। ई तू चैन गछली तऽ केना नहि दे देलही? तू दऽ देती रह ने। ए दिन राति हमरा मारैत रहे, गाली दैत रहे हमर सास नहि आ घरोवला सासो दुनू। हँ, तऽ नहि हो तऽ तू हमरा ओकरा कहैके चाही ने कि नहि है, नहि गछती रह तू। तू बुझै छी ने कते हमरा मारैत रहैत रहे है। भिखमंगा खानदानके है अपने, आ तू कहै छै ओ रुपैआ कमाइ हैये नहि। ठीक छौ, रख, आ जेतै नहि तऽ नहि मान फेर। ठीक। रे रे दोस्त, बड़ा टेढ़ होके जाइ छै। की भेलो? जेना चिन्हबे नहि करै छै, की भेलौ? चिन्हलियो रे छा करी के बा, और कथी? देख, दोस्त छै तैं कुछ नहि कहै छी, नाम हमर रौदी लाल है, करीबा कह चलते, लेकिन एना जे तू आर करै छी से ठीक हो? कथी करै छी? कए दिन तऽ हमरो बतेला अंगूठीके बारेमे और चेनके बारेमे, अपना कनियाके कि चेन नहि देलक ओकर बाप, कते दहेज देबे केलको, आ ओहि ला मारे पीटे जे छी से ठीक है? तऽ कथी करी, ओकरा आरती उतारियै? अरे हम कहने रहियो भूल जो की एक बात, बात अपन बता। कमो खटो अपन जिंदगी एक बिता। बात बता, तू जे बियाह करबी तोर सास ससुर जे गछने रहतो कि मोटरसाइकिल जब जा कोनो सामान दे आ नहीं देतो तऽ केकरा ने गुस्सा चढ़ जहाँ तक होतै जहिया तो हम देबे बियाह करतै। कऽ के लिए तहिया हाँ। लोग सब सब हमर गले देखे कि मंगला के क्या भरी के चैन से तो देलखिन, क्या उल्हा भरी के हमहूँ चैन देने देलखिन। रहियै, कए बेर हमहूँ तू ही कहलियै। कहने होबे कि हाँ। कहाँ देल करे। लेकिन आप भूल जो, मान ले हमरा ख्याल से हम भूले वाला आदमी नहीं छियै, नहीं तो हम तऽ नस में से दूहि लै छियै खून। कभी कभी दोसरों के मजबूरी बुझे के चाहिए। से हम नहीं बुझै छियै, ओकर नाना जे होतै दादा से देतै। 3 गो बेटी कुमार और है, 3 गो 4 गो का ठीक हम हमरे ला जन्म तोरे साल है ना, फिर हमरे ला जन्म है, हम क्या बियाह करबै? हमर जे सरकार ने से दो, आ नहीं तो घर से निकल जेतै, आ तो दोसर बियाह हम कऽ लेबै, दुइये टा रास्ता। दुनू my आ बेटा तेहने छै, my ओतेहने बेटो तेहने। यौ अहीँके खोजै छली हम। हमरा खोजै छलियै? हाँ। कथी लए? ठीक छी पहिले से पहिले कहू। हाँ हम ठीक छी, अहाँ ठीक छी? हाँ, हमहूँ देखियौ ठीक गोरो छी। नहि लागल, गोर लगै खुश रहू, आब केना नहि बिसरि जेबै से पहिले कहू। आँय? देखियौ एहन कोनो बात नहि है। कहली हन हाँ जे चेन जे गछने छै आँय तऽ अपने कमा कऽ लऽ लेब, देखै छी ओकरा कते दिक्कत छै से पहिले कहू। आ चारिटा साड़ी छै अहाँके, से तऽ पता अछि कि नहि अछि? आँय? देखियौ अहाँके सबटा बात पता है। हाँ हमरा आँय? सबटा बात पता। कि मरबा पर हम रुसल रही तऽ साकार नहि रहे। हाँ, गछ हमर छै। सारो, हमर सरोजनी, हमर ससुर हाँ। सब कहलक कते हंगामा हम केने रहियै बियाह में, हाँ। लेकिन की कहलक कि मेहमान अहाँ शुभ शुभ के जाओ, बियाह कऽ के हमरा बेटी के लऽ के जाओ, बियाह के बाद अहाँके हम चैन दऽ देब, जे विदागरी करा के बेटी के लऽ जाओ। हाँ, एक बेर अच्छा। विदागरी करा के लऽ गेल, 2 बेर लऽ गेल, कए कए बेर गेल, कहै छी तऽ कुछो बजबे नहि करे है। देखियौ नहि बजै छै से गछने रहै तऽ ओकरो सबके तऽ जुबान देने छै, आ तकर बाद जे नहि तऽ फेर कहतै जुबान के सेहो वैल्यू नहि रखै के रहतै। चाही कि नहि रखै के चाही? वैल्यू रखै के चाही तऽ रहतै तहन ने देतै। नहि अहाँ बुझै छी, नहि। अहाँ सुनू ने, अहाँ अपने कमायब, एते सुन्दर हट्टा कट्ठा छी से पहिले कहू, जे आदमी के अनका देने से नहि होइ छै ओ चीज अपना कमेने से होइ छै, से बुझै छियै? अपने बाहर चलि जायब चाहे कोनो जॉब में भय, भगवान कहियो हमरा जॉब मिल जाए, बुझलियै? अपने जॉब मिलत 25-30 हजार के महीना कमायब, ओहिमे से चेन बना लेब। से कहू अहीं ओहि साइड सबके करबै? आँय, अहाँ सबसँ बड़का छियै, बाप हम दाखिल कुछो होइ छै हम जेठ। कुछो नहि जानै छी। से कहू हमरा पहिले। के नहि जे जान आँय? करबै? आँय, आँय? अहाँके केना हमरे ला बियाह है, 3-3 टा कते बेटी, दिन 4-4 टा भेलै? बेटी हमरे ला जमीन है की? एहन बात आँय? किया बजै छियै? एते शब्द भाषा एहन बात बजै ना, छै? अहाँ आँय? कहि दियौ जे ओकरा चैन दऽ दै लए, नहि तऽ 2 टा में से एकटा करबै, या तऽ ओकरा मारि देबै, नहि तऽ घर से निकालि देबै, दोसर देखियौ, बियाह हम कऽ एहन लेबै। बात एना नहि होइ छै, घर से जबरदस्ती निकालि देबै। बियाह करने छी, कोनो उड़ारि करने छियै? से तऽ कहू, बियाह कऽ के तऽ जायत। ओनाहिते ने करितै? आँय? ओनाहिते करतै। आब जे चीज गछि लै छै से चीज लोकके सबके सब देबे करै छै, एना नहि होइ छै जे देबे किया करतै नहि सब हेतै? कुछ। अहाँके क्षमता नहि, अहाँ बुझलियै बेटा तऽ? बेटी के बियाह करबै, अहाँके क्षमता नहि तऽ किया गछबै? अरे नहि क्षमता रहलै, ओकरो नहि पूरा कयल भेलै तऽ नहि देलकै, तऽ कहै छै मोर बियाह भेल के करबऽ की धिया छोड़ि कऽ लेबऽ। हाँ, तऽ उहे तऽ से हम ओहन बेटा में से नहि छियै, ओहन बेटा ओकरा की हगा करबै देबै, अहाँ से? बाप दादा नाना छै नाना जे तऽ सबसे हगेबै, तऽ तहन नहि देतै तऽ हम छोड़े वाला आ छियै। दहेजे के लेल देखै छियै दुनिया में यदि ओकरा मारै छै काटै छै, बेटी के जान खिला के मारै छै, फांसी लगा के मारके, ओहि चलते देखै छियै बेटा वाला के की दशा करै छै से। कुछो नहि होइ है, सभी के कमाल है ई से की कहू कथी पहिले। थाना पुलिस कुछो नहि है। अरे तऽ ओहि के से डराइ थाना नहि पुलिस के से रहते ने तऽ लोग दहेज लेना देना सब बंद कऽ आँय? देतै, बुझलियै ना? देखियौ जकरा ज्ञान छै से आब इहो बंद करै छै, दहेज कोई के ना नहि बियाह करै छै। कोई ना सब बुझलियै? लेते है लोग, दहेज देते आ लेते कथी? आ तऽ 5-5 लाख 10 लाख ले ले है। लै छै कि नहि लिअ दियौ, एकर नहि कोनो माने मतलब छै, लेकिन अहाँ सुधरि जाउ। हम अहाँ कुछो चीज नहि जानै बात छियै, मानू, अहाँ हमरा अगुआ काज छी, अछि। अहाँ अगुआ छी, बुझलियै? अहाँके हम कहै छी कान खोल के सुन लिअ, अगर हमरा चैन देलकै तऽ ठीक है, आ नहि देलकै तऽ फेर ओ घर में नहि रहतै, जे सोच लिअ अहाँके। घर में केना नहि रहतै अहाँ कह कहाँ गेल छलियै? काज से गेल कहाँ छलियै। से गेल छलियै? सुनै छियै एगो बात। कथी? आँय? की? विवाह शादी लड़का के लिए आ पुतोहु जे के लिए जे चैन के लिए सुनै छियै मारपीट करै छियै बहुत। देखियौ आब सरकार नहि छै, नहि दै छै तऽ कनि मनि तामस तऽ ककरो चलि अबै छै, ताहिमे कोन बड़का तीर मारऽ वाला आ बात सुनै भऽ छियै ओ कुटुम्ब के जे है से 3 गो 4 गो बेटिये छलै ताहिमे एकटा के शादी केलक अहाँ कुटुम्ब घरमे। अपना भरोसे ने जनमेने छी तऽ कुटुम्ब के आब की बेरही छै कि नहि छै, या घर में आग लागल छै लुत्ती लागल छै तऽ हमही रिस्क नेने छियै? 3 गो बेटी अभी कुमारे है आ ओकर चैन के लिए नहि तऽ सुनै छियै अहाँके की मारपीट अहाँ कहऽ के करै मतलब छियै। ओकरा बेटी के हम बियाह करा दियै? आँय? ई समाज में एहि तरह के बात दिक्कत नहि भऽ रहल छै? काल्हि अहाँ कर आइ अहाँ कर रहल छी, काल्हि दोसर कोइ करतै, ओहि चैन के लेल अगर मारिए देबै, मारै छी सुनू पीटै ने, छियै। अहाँके बहुत बुरा लगैया ने? बुरा नहि भेलै, ना अहाँके ना समाज बुरा के बुरा। लगैया, बुरा लगैया तऽ 1 कट्ठा जमीन बेच के हमर बेटा बहुत जिद्दी छै, ओकरा 2 लाख के चैन दऽ दियौ। हम दऽ दियै? हमरा बेटी से विश्वास हाँ केलक? तऽ एते तुलबुलाउ नहि, जकर टेंशन छै अरे ओकरा कम से कम झेलऽ। मजबूरी से कुटुम्ब के बुझियौ। हम किया बुझू? 3 गो 4 गो बेटी छलै, हम शादी किया केलकै एना। अखन हमर बेटा हमरा से चैन मंगैया, हमरा कहैया कि हम दोसर बियाह कऽ लेबै, तऽ ओकरा बेटी के हम कर्जा खेने छियै कि जिंदगी भर हम ओकर दिन गुजर करा देबै? अरे गरीब आदमी के बकैस तऽ दियौ। ए, हम अमीर छी, हम टाटा बिरला छी। बेटा एखन हट्ठा कट्ठा है, कमाइ खटाइ वाला है, कमाइ दोसरे फेर कमाइ कह रहल छी खबरदार, ए फालतू फालतू नहीं बाजू। हमरा बेटा के देह पर नहीं, अहाँ नजर नहीं लगा सकै छी से कहि दै छी। बड़ा दुख से हम ताल मिश्री आ हॉर्लिक्स खिया के हम बेटा के पोसने छी। एहिमे फालतू के बात छै। अब ई देह बताओ, दशा के हट्ठा कट्ठा एहन शरीर है हट्ठा तऽ फसल कमेते खटे से ने दोसरे अहाँके करेजी खा के हमर बेटा हट्ठा कट्ठा भऽ गेल है। आँ? दोसर के देला से भऽ अहाँके सब है। अहाँके करेजी खा के कि अहाँके करेजा चीबा के? फालतू बात नहीं बाजो। एहिमे फालतू ना की तऽ बात हमरा छै? मुंह में हगा के बेटाइम नहीं लगै छै। चाइन पर मुँह देब, कान में मुँह देब। ए, गलती से बात नहीं बुझली? गलती बात समाज नहीं में बाजू। इतना गंदगी यहाँ फैला नहीं रहल कहै छियै। छै। मार खा पर से चैन सोच कर देबो भगाना तऽ हम समाज नहीं में कहै गंदगी छी। फैलेने छै, हमरा एगो बेटा मार के पीट बारे में करै छै पुतोह अपन के। टेटर देख ना। एगो चैन जे के लेल जे अपन टेटर मार देख ना, पीट करै पुतोह भागि गेलौ हां, आ बेटा दोसर के उधार के ल आयल रहौ। हमर किया बेटा अपन उधार देख के ना। चलो चलो, नहीं ऐसा कहै बात गलती छी। बात सब नहीं बाजियो आ समाज में आ, उ गंदगी दिन नहीं फैलाइयो। बिसरि गेल रे मनसा जे मर्दावा मौगी में रोड पर हो चलू वो फटका फटकी अपन बिसरि गेल एगो एगो पारी ला। छोड़ू ना पुराना बात होई दोसर छी। के टेटर अभी नहीं आइ के देख। आइ के देख। दोसर के फेरा में सुनू नहीं ना। चुप। हे, एना नहीं बाजू। दोसर के फेरा में नहीं बाज, नहीं एना तो नहीं नहीं तो मुंह में मुत के साइड समाज कर में ऐसे तरह गंदगी नहीं गई अखन तक तू घर में छी, गेलही नहीं रा? हम नहिरा किया जेबै? तोरा कहने छलौ जे बाप माता तऽ जाके चैन लऽ के आबे। ए चैन लाभ कर दिए हिनका, पहने ला कते शौक लगल छै बौआ के। तो शौख लागल है तोरा? कथी तोरा कहै छौ? कथी के शौख नहि लागल है गे? हैं, तोरा की कहने छौ? कमा के पहने छी। की तोरा कहने छली? की तोरा कहने छली, पहिले बता ना। हम जकरा घर में अपने चलनी जका छेद छी आय। घर में तो किया छै तोरा? किया कहने ना छली नहिरा आगे चले? कहले, आगे कहले हैं? तोरा भाग कहले के छली? रे हमरा जहर किन के आइन दे। हमरा आब ई मौगिया गाँव घर में चला नहीं दै छौ। हौ बसुलिया बुढ़बा जे छौ से हमरा लील गाय बोहक पता हमरा की कहैया जे कि दुनिया हमरा पुतोह के दशा करै छी, अहाँके बेटा दशा करैया, गरीब के बेटी छी फल्ला चिल्ला। एते गरीब, एते गरीब रहौ तऽ जनमल खाउ किया बेटी धन? आँय, एकरा खतम कर, एकरा खतम कर। हम बेटा के ई दोसर हे हरी के कहै कहि के गेल छलै कि तू जो नहिरा चैन लऽ के इहा कहि बाप नहीं, नहीं, माता जाता। ई ई नहीं जाए वाला छौ। भूत बात से माने ई वाला नहीं जाए भूत वाला बात छौ। से माने वाला। हां, ई जाए वाला छौ। जान के भूत ई बात से माने वाला। हां, नहीं जाएब। नहीं जाता है। ई मर जेतौ। आगे चैन आगे लाके दे। ई मर जेतौ लेकिन ई जेतौ नहीं। सोना के चैन तोरा ल जतौ टुनकी के डोला।